अस्मदाचार्य पर्यन्ता वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निज भावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरहकातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वो विनेदुः तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए नाशहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जो को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को। श्री राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जो जुग पानी। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर, जय जय माखन चोर। नागेंद्र हाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। जय राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। श्री राधे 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 प्रिया प्रिया। राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। राधे श्री राधे, राधे राधे प्रिया प्रिया। जय घनश्याम राधे। जय राधे घनश्याम राधे। जय राधे घनश्याम राधे। जय राधे घनश्याम राधे। जय राधे नंदलाल राधे। जय राधे नंदलाल राधे। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। राधे श्री राधे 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 प्रिया प्रिया। जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन राधा रमन जय जय सीता रमन प्यारो सीता रमन सीता रमन प्यारो सीता रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन जय राधा रमन प्यारो राधा रमन राधा रमन प्यारो राधा रमन जय जय राधा रमन प्यारो राधा रमन राधा रमन प्यारो राधा रमन। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव जी महाराज की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। आज के आनंद की जय हो। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय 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 श्री राधे श्याम नाम महाराज की जय। परम आदरणीय, परम मंगलमय, परमाध्यक्ष, परात्पर, अखिलेश्वर, अकारण करुणा वरुणालय आवाज बढ़ाओ। भक्त वत्सल, शरणागत वत्सल, दीन बंधु, कृपा सिंधु भगवान श्री राधा गोविंद परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान भागवत भगवान के चरण कमल मुकोट शह दंडवत। समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन, अभिनंदन। जब द्रवहि दीन दयालु राघव, तब साधु संगति पाइए। ठाकुर जी का हेतु के कृपा करुणा जाय के फलस्वरूप सब गोटे दिव्य एहि धराधाम पर समुपस्थित भ भगवान के मंगलमय कथा के रसलाभ प्राप्त कर रहल छी सब गोटे। जब द्रवहि दीन दयालु राघव, तब साधु संगति पाइए। भगवान के जखन अनंतानंत कृपा करुणा जीव पर होइ छनि, तखने जीव सत्संग लाभ के प्राप्ति करै छथि। गोस्वामी बा कहै छथिन, सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। यदि एको क्षण के लेल ई सत्संग प्राप्त भ गेल तऽ हम बड़भागी छी। वास्तविक में वह जीव भागी छै, परभागी छै, जिनका जीवन में सतत साधन भक्ति के अवसर प्राप्त होइत रहै छै। धन्य घड़ी जब होई सत्संगा, वह घड़ी धन्य जखन जीवन में सत्संग के प्राप्ति लोग करै छथि। राजा परीक्षित के जखन श्राप लगलै तो प्रायोपवेशन कऽ के गंगा जी के तट पर अवस्थित भऽ गेला, मने अनशन व्रत कऽ देलखिन। अनशन मने अन्न जल के त्याग कऽ देलखिन। जे भूख प्यास लागल तैं एकटा महात्मा के अपमान कऽ देलियै। ई संसारक जतेक क्रियाकलाप छै ओ पापेटा करबै छै, ताहि दुआरे अन्न जल के त्याग कऽ देलखिन जे जाबे सदगति नहि भेटत, परम धाम के प्राप्ति नहि करब, ताबे अन्न जल ग्रहण नहि करब। ताहि दुआरे गंगा जी के तट पर एलथि। संपूर्ण विश्व के महात्मा सब एलखिन, एकटा महात्मा नहीं, संपूर्ण विश्व के महात्मा, कियाकि उनका सबके विश्वासे नहीं छनि जे राजा परीक्षित से ई घटना करेतनि, ई पाप करेतनि, ई उनका विश्वासे नहीं छनि। मॉनिटर कनि उठा दियौ, बोकल वाला। राजा परीक्षित के सभक दर्शन भेलनि ने, राजा परीक्षित सबके स्वागत केलखिन हँ और कहै छथिन, अहो वयम धन्य तमान नृपानाम महत्तमानु ग्रहणीय शीलाह। एहि जगत में जतेक राजा भेला, महाराजा भेला, ओहिमे हम धन्य भऽ गेलहुँ, ओहिमे हम श्रेष्ठ भऽ गेलहुँ। अहो वयम धन्य तमा, किया धन्य भऽ गेलहुँ? तऽ कोनो भी राजा के मृत्यु के समय में एतेक महात्मा उपस्थित नहीं हेथिन। संत दरस जिमी पातक टरई, जखन संत के दर्शन मात्र से पाप ताप नष्ट भऽ जेतै। राजा परीक्षित पापी नहीं छथि और ई सर्व विदित छै मॉनिटर उठाओ ओकरा। सर्व विदित छै महाराज कि कलयुग के प्रेरणा से राजा परीक्षित से अपराध बोध भऽ गेलै। इएह छै खासियत भगवान के भक्ति मार्ग में, जे अगर भगवान के भक्त से कोनो गलती करायो जाइ छनि तऽ भगवान हुनका गलत रास्ता पर जाय नहि दै छथिन, पकड़ने रहै छथिन। अगर भऽ गेल तऽ उद्धार करै लए मुस्तैद रहै छथिन। गलती तऽ सबसे हेतै, भगवान रहै छथिन उपस्थित। जेना जे बच्चा माँ के शरणागत रहैए तो बच्चा घूमे फिरे लए चलि जरूर जाइ छै, चोट तोट लगा लै छै, लेकिन माय मरहम पट्टी करै लए तऽ रहै छै मुस्तैद। आ जकरा नहि छै ओकरा के देखतै? तैं बच्चाके विश्वास रहै छै, अगर कतहु हम चोटो तोटो लगा लेब ने तऽ गार्जियन छै अहाँके, ओ अहाँके डॉक्टर लगमे लइए जेतै। तैं ओकरा खेल कूद करैमे कनियो टेंशन नहि रहै छै। तऽ भगवानके शरणागत जे जीव छथि ओ सदैव भगवानके भरोसे रहै छथिन, आश्रय रहै छथिन। गलती भऽ गेलनि, ब्राह्मण श्राप देलखिन। पहिले तऽ जन्म कालमे ब्राह्मण ब्रह्मास्त्र चला देलखिन तऽ ब्रह्मास्त्र लऽ कऽ भगवान दौड़ गेलखिन। यदि अस्त्र से केओ हमरा भगत के तंग करते तऽ अस्त्र लऽ कऽ उपस्थित छी रक्षा करै लए। आब अखन ब्राह्मण वाणी रूपी वज्र चला देलखिन, बाघ वज्रम विसर्ज ह श्राप देलखिन तऽ वाणी से श्राप पड़लनि हँ। तऽ वाणी से श्राप पड़लनि तऽ भगवान कहलखिन कोनो बात नहि, वाणिये लऽ कऽ उद्धार करै लए हम उपस्थित छी। सुखदेव जी महाराज के रूप धारण कऽ के भगवान प्रकट भऽ गेलखिन। और यदि शास्त्र का अवलोकन करी, महाभारत और देवी भागवत पढ़ी, तो परीक्षित के जन्म से पहले सुखदेव जी प्रयाण कऽ चुकल छथि, धराधाम के छोड़ि देलखिन। तपस्या जे करै लए गेलखिन तऽ शरीर हुनकर तेजोमय भऽ कऽ आकाश में विलीन भऽ गेलै। व्यास जी बड कनलखिन जे हमर बेटा चलि गेल एहि दुनिया से। महादेव कहलखिन कोनो बात नहि, जखन अहाँ ध्यान करबनि तऽ अहाँके लगे में देखाई पड़ता। छाया सुख के रूप में उपस्थित भऽ गेलखिन। छाया सुको जाजली जहनु मुखिया। सुखदेव जी के दूटा रूप छनि, व्यासो जी के दूटा रूप छनि, एकटा गृहस्थ वाला रूप छनि, एकटा ब्रह्मचारी वाला रूप छनि। माने व्यास जी एक जगह विवाहो केलखिन हैं आ एक जगह अविवाहितो छनि। भगवान के रूप छथिन, ओ दू रूप धारण कऽ लेलखिन। सुखदेव जी भागवत के अनुसारे ब्रह्मचारी छथि, देवी भागवत के अनुसारे विवाह केलथि, संतान भेलनि। ई दूटा रूप छनि हुनकर, भिन्न भिन्न रूप छै। महापुरुष किछु कऽ सकै छथिन, समरथ के दुख नाही गोसाई, ओकर अनुकरण हम अहाँ नहि करऽ लागी जे बाबाजियो रहब और ब्याह कऽ लेब, से नहि हैत। एकटा रास्ता पर रहब हम। ई दुनू काज एक संगे मानव नहि कऽ सकैए। हँसब ठठाय फुलायब गालू, ई एक संगे नहि भऽ सकैए। गालके फुला कऽ केओ जे कहतै जे हम हँसब, से नहि हँसल हेतै। हँसै कालमे गालके फुला नहि सकैए। एना कऽ के केओ हँसि सकैए? मने दूटा क्रिया एक संगे गृहस्थ जीवनमे संभव नहि छै। गृहस्थ छी तऽ गृहस्थ छी, ब्रह्मचारी छी तऽ ब्रह्मचारी छी, वानप्रस्थी छी तऽ वानप्रस्थी छी, सन्यासी छी तऽ सन्यासी छी। ओहि मार्ग पर जाके नीचा हेबै ने तऽ पदच्युत कहल जाइ छै व्यक्ति के, ऊपर जाके खसि पड़नाइ। सन्यास मार्ग महात्मा के मार्ग छै, अंतिम मार्ग, आ ओतऽ से फेर बैक टू पवेलियन भऽ गेलहुँ, तो बढ़िया बात। राजा परीक्षित सबके अभिनंदन केलखिन हैं। ओहि सभा के बीच में देवर्षि नारद जी के प्रेरणा से सुखदेव भगवान के प्राकट्य भेलनि, कियाकि सुखदेव जी तो स्वयं साक्षात श्री कृष्ण छियथि। स्कंद पुराण में कहै छथिन नंद नंदन रूपस्तु श्री शुक भगवान ऋषि। श्लोक छै स्कंद पुराण के, अहाँ पढ़बै स्कंद पुराण, ओहिमे कहै छथिन सुखदेव जी साक्षात श्री कृष्ण छियै। भगवान एलखिन हँ। अच्छा, राजा परीक्षित के छिया? परीक्षित खत्म भऽ गेल रहे। महाभारत पढ़ियो, महाभारत में परीक्षित मुइल बच्चा के जन्म भेलै। जखन भगवान अश्वत्थामा लगमे रहथिन वएह कालमे ओकर जन्म भेलै। तऽ भगवान जखन एलखिन तऽ पूरा कन्नारोहट, द्रौपदी कनैत, कुंती कनैत, जे वंश निर्वंश भऽ गेल, बच्चा मुइल पड़ल छै। तऽ भगवान छाती पर हाथ देलखिन और कहलखिन, यदि एहि संसार में सबसे बेसी प्रेम यदि हम अर्जुन से करै छी, अर्जुन मने भक्त से करै छी, अर्जुन संकेत छी, ई बालक जीवित भऽ जाओ। बच्चा जीवित भऽ गेलै। और श्रीमद् भागवत के अनुसार तो परीक्षित कोखे में मरि गेल रहे। तो भगवान जखन कोख में प्रवेश केलखिन ब्रह्मास्त्र से, तो महाराज पूरा दुनिया विध्वंस भऽ जेतै, बच्चा कोन चीज छियै। भगवान सोचऽ लगलखिन, आब बाहर जाके हम कुंती दीदी के मुंह केना देखायब, की कहते दीदी, जिनका पर विश्वास केलहुँ वह निराश कऽ देलथि। जिस जिस पर विश्वास किया था उसने हमें निराश किया है, दुख ही दुख पाया जीवन में जिसका मैंने आश किया। तो भगवाने परीक्षित के रूप में पेट में स्थित भऽ गेलखिन, माने परीक्षित बनि कऽ भगवाने ओतऽ निवास करऽ लगलखिन। ताहि दुआरे दुनू गोटे के नाम देखियौ। सुखदेव जी के नाम छनि ब्रह्मरात। हरेक बच्चा के ओरिजिनल टिफिन वाला नाम होइ छै ने एकटा, जिनकर टिफिन बनै छनि तऽ टिफिन के नाम अलग होइ छनि, सामान्य नाम, काल्पनिक नाम, पुकार नाम अलग होइ छनि। तऽ सुखदेव जी के असली नाम की छियनि? ब्रह्मरात। ब्रह्मरात मने जिनका माँ के कोखे में भगवान दर्शन दऽ देलखिन, रक्षा केलखिन। भगवान एलखिन माँ के कोख में, हमर माया अहाँके नहि सतायत, वापस निकलू बाहर, तै नाम पड़लनि ब्रह्मरात। आ राजा परीक्षितो के ज्योतिषी जी सब जहन कुंडली बनेलखिन तऽ नाम राखि देलखिन। ओरिजिनल नाम की छनि परीक्षित के? विष्णुरात। अर्थ एके छै, ब्रह्म और विष्णु मने अर्थ एके होइ छै, जो व्यापक है, अनंत है, सर्वज्ञ है, सर्वविद है, सबका अध्यक्ष है, सर्वाध्यक्ष है, सब पर शासन करने वाला है, वही विष्णु है, व्यापक है, ब्रह्म है। तो सुखदेव जी का नाम छनि ब्रह्मरात और परीक्षित के नाम छनि विष्णुरात। तो दोनों तो भगवाने छिया, ओहो भगवान ओहो भगवान। आ सुखदेव जी के प्रतिज्ञा की रहन, कथा जखन सुखलखिन, सुनलखिन, पढ़लखिन पिता के मुख से, तो कहलखिन जै दिन अपना सनक श्रोता भेटत वएह दिन प्रवचन करब। श्रोता यदि अपना सनक नहीं होइ छै ने तऽ कथा कहै में मन नहीं लगै छै। हरेक व्यास के मन में रहै छनि जे श्रोता हमरा अपना सनक भेटै। अपना सनक मने जहिना हमर मन है तहिना उनको मन रहे। हमर मन यदि अहाँ पर है तऽ अहूँके मन हमरे टा पर रहे, दोसर पर नहीं रहे। कम से कम 4 घंटा मन हमरा लग में दऽ दियौ भाई, ओहिके बाद जतऽ देबै से देबै। इएह कॉन्टेक्ट बना के रखियौ, दोसर दिस दृष्टि नहीं जाए, कियाकि व्यास जी तऽ दोसर दिस दृष्टि नहीं दऽ रहल छथिन, ओ तऽ सब पर में दृष्टि, अहाँ सब पर दृष्टि छै। श्रीमान सुखदेव जी महाराज का आगमन भेलनि। तत्रा भवद भगवान व्यास पुत्रो यदृच्छया गामटमानोनपेक्षः अलक्षलिंगो निजलावतुष्टो भृतश्च बालेरवधूत वेशः। अवधूत वेश धारण कऽ के सुखदेव जी कॉपिन पहिरने, नंगटा बाबाजी बनल, घुंघरल घुंघरल केश, शरीर पर दुएटा आवरण छनि, एकटा बिष्टी कॉपिन छनि कि आधा देह के केश ढकने छै, छाती से नीचा तक भगवान के केश छै सुखदेव जी के। आजान बाहु भगवान के समान स्वरूप छनि। तत्रायो षोडश वार्षिकस्तदा, अवस्था कतेक छनि? केवल 16 साल का। व्यासात्म जो ज्ञान महावधि चंद्रमा, और ज्ञान कतेक छनि? तऽ जेना समुद्र में चंद्रमा छै देदीप्यमान, तहिना ज्ञान रूपी समुद्र के चंद्रमा छिया सुखदेव जी। एहि जगत के तीने टा व्यक्ति प्रकाशित करै छथिन, भगवान सूर्य, भगवान चंद्रमा और भगवान अग्नि। एहि तीने टा चीज से प्रकाशित भऽ रहल छै, और दोसर प्रकाश अहाँके जगत में कतौ देखाई नहीं पड़त। लेकिन सुखदेव जी के चंद्रमा कहलखिन, सूर्य और अग्नि नहीं कहलखिन। कथावाचक के स्वभाव चंद्रमा के समान शीतल हेबाक चाही, सूर्य और अग्नि के समान नहीं हेबाक चाही। उनका में दयालुता कृपालुता हेबाक चाही। चरण प्रक्षालन, अभिनंदन, दिव्य सिंहासन प्रदान कयल गेलनि सुखदेव जी के। राजा परीक्षित प्रश्न करै छथिन, अतः पृच्छामि संसिद्धि योगिनाम परमं गुरुं पुरुषस्येह यत् कार्यं म्रियमाणस्य सर्वथा। हे योगियों का परम गुरु श्रीमान सुखदेव जी महाराज, हे गुरुदेव भगवान, अहाँ परम सिद्धि के स्वरूप छी, अहाँ परम योगी छी। हम अहाँके साधन के संबंध में प्रश्न कर रहल छी। जे जीव सर्वथा मरणासन्न छथि, मने मृत्यु के मुख पर उपस्थित छथि, कखनो मौत भऽ सके, कोनो गारंटी नहीं है। यहाँ के मैसेज नहीं आयत, यहाँ कखनो उपस्थित भऽ के लऽ के चलि जेता। मौत निश्चित छै, मरनाइ निश्चित छै। ई बात गाँठ बान्हि कऽ राखब जे मौत निश्चित है, एक न एक दिन मरनाइ है। यदि जन्म भेल तऽ मृत्यु, कियाकि गीता में भगवान कहै छथिन, जातस्य हि ध्रुवम मृत्यु ध्रुवम जन्म मृतस्य च तस्माद परिहार्यार्थे न शोकम कार्येद बुधा। तिवर शोक नहीं करब, कियाकि एलहुँ तऽ मरबे करब भाई, कतौ से एलिए हैं, आ यदि मरबै तऽ फेर जीबै, इहो निश्चित छै। अगर मृत्यु है तो जीवन भी पुनः निश्चित है। जेना कपड़ा फाटि जाइए तऽ दोसर नवका कपड़ा भेटैए या खरीदै छी, तहिना ई शरीर गड़बड़ छै। आब ई शरीर आत्मा के नहि पसंद छनि, छोड़ि देथिन, दोसर शरीर भेटत। तऽ तखन शोक कथी के भाई? शोक करे के कोनो काज नहि छै। आम पकतै, खसतै, गुठली, फेर नवका गाछ हेतै। अब सब दिन पुरनके गाछ पकड़ के राख, फेर से नया शरीर भेटत, नया नया जगह भेटत, नया नया परिवार भेटत, नया संबंध भेटत, खुशी मनेबाक चाही। लेकिन जे मोहग्रस्त जीव छै तो चिचियाइ छै, कौन ही छै मौत के संबंध। जकर मौत निश्चित छै ओकरा की करबाक चाही? स्मर्तव्यम भजनीयम वा ब्रूहि यद्वा विपर्यम यत् श्रोतव्यमथो जप्यम यत् कर्तव्यम नृभिः प्रभो। मनुष्य मात्र के की करबाक चाही? ओ कथी श्रवण करैत, कथी जप करैत, किनकर स्मरण करैत, किनकर भजन करैत और किनकर त्याग करैत? ई 7टा प्रश्न केलखिन। सबसे अंतिम प्रश्न बड़ा इंपॉर्टेंट छै, किसका त्याग करें? सत्संग से विवेक के प्राप्ति होइ छै। विवेक कहबै ककरा? लोग कहै छै ने, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। तो विवेक कहते किसको है? तर्क संग्रह में कहै छथिन, सद असद विवेचनी बुद्धि यासा पंडा। जिस बुद्धि के द्वारा सत्य क्या है, असत्य क्या है, इसका जो निर्णय करके सत्य का साथ और असत्य का त्याग कर दें, उसी का नाम विवेक है। माने कौन चीज ग्रहण करबाक चाही और कौन चीज का त्याग करबाक चाही, ई जे बुद्धि से प्राप्त होइए ओहि बुद्धि के नाम छी विवेक। लोग कहै छै ने, ई नहि करिहा, ई नहि करिहा, ई गलत छियै, ई केना ज्ञान आयल? तऽ विवेक जे एतै आ ई करबाक चाही, ई करमा तऽ लोग तोहर प्रशंसा करतौ, समाज तोरा जस देतौ। तऽ ई जे ज्ञान छै से ककरा ज्ञान छै? जकरा लग अनुभव छै, सत्संग कऽ रहल छै, श्रेष्ठ व्यक्ति के संग कऽ रहल छै। आ बच्चा के नहि रहै छै तऽ ओ अपन जे नहि नहियो करबाक माटि उठा खा लै छै बच्चा। भले अहाँ ओकरा लेल 5 मिनट में मैगी बना के रखबै, लेकिन 5 मिनट में मुंह में माटि ठुसि लेतै ओ, आ कए बेर लेतै तकर कोनो ठीक नहि छै भाई। बच्चा के विवेक नहि छै, बच्चा के विवेक नहि छै तऽ आगि छू लेतै ओ, चक्कू लग उंगली काटि लेतै ओ, साँपे पकड़ि लेतै ओ, जे सामने में एतै से खा लेतै ओ। बच्चा के तऽ विवेक नहि छै, बच्चा के ज्ञान नहि रहै छै, बच्चा किछु कऽ सके। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ ताहि दुआरे विवेक के आश्रय तखने जीव प्राप्त करै छै। सुखदेव जी महाराज कहलखिन, राजा परीक्षित, अहाँ तऽ बड़ हड़बड़ायल छी। हम एलहुँ अहाँके द्वार पर, अखने बैसबे केलहुँ ठीक से, 7-7 टा प्रश्न, एते हड़बड़ी के? कहलखिन, सरकार, हमरा बुझल है। जे अहाँ सामान्य व्यक्ति नहि छी। न लक्ष्यते अवस्थानमपि गोदोहनम क्वचित। अहाँ सनक महात्मा अहाँके प्रतिज्ञा है, सुखदेव जी महाराज के प्रतिज्ञा रहनि जे 24 मिनट से बेसी कतौ नहि रुकब। 24 मिनट घड़ी देखै छलखिन, कतबो केहनो विशिष्ट व्यक्ति हो, 24 मिनट भेलनि विदा भऽ जाइ छलखिन। एहिसँ बेसी टाइम देबै तऽ कहीं मोह के चक्कर में पड़ि जाए संसार में, तऽ संसारक व्यक्ति से बेसी साठगांठ नहि करब। सूत जी महाराज कहै छथिन गोदोहनम क्वचित, देसी गैया के दुहै में जते काल समय लगै छै दूध दुहै में, सुखदेव जी महाराज ओतनी काल कोनो गृहस्थ के एहिठमा रहै छलै। देसी गाय के दुहै में 24 मिनट से बेसी समय नहीं लगै छै। जर्सी के बात नहीं करब, असली जे देसी गौ माता छै तो 24 मिनट से बेसी दूधे नहीं दऽ सकै छै। अमृत छियै ने, अमृत तऽ कम हेतै भाई। जर्सी गाय के तऽ दुहैत रहू भरि दिन, तैयो जे छै से कखनो दूध दे सकै छै। एतनी काल रुकै छलखिन। ई जखन प्रश्न केलखिन तऽ सुखदेव जी महाराज के बड़ा प्रसन्नता भेलनि और सुखदेव भगवान बड़ा प्रशंसा केलखिन राजा परीक्षित के। बरीयाने ते प्रश्न कृतो लोकहितं नृपः आत्मविद सम्मतः पुंसां श्रोतव्यादिषु यः परः। हे राजा परीक्षित, अहाँ धन्य छी, धन्य छी अहाँ। अहाँ सनक श्रोता एहि जगत में नहि भेल छलथि, नहि हेता आ नहि छथि। अहाँ सनक श्रोते नहि हेतै केओ, कियाकि अहाँके हम देख रहल छी कोनो दुख दर्द नहि है। ई अहाँ अपना लेल पूछिए नहि रहल छी, अहाँ ई जगत के लेल प्रश्न केलहुँ हेँ। कृतो लोक हितम, जेना भोला बाबा पार्वती मैया से केलखिन हेँ। पार्वती मैया प्रश्न केलखिन, राम ब्रह्म की अपर कहू जाहि जब त्रिपुरारी, सत्य धाम सर्वज्ञ शिव कहूँ विवेक विचारी। राम जी यदि भगवान छिया तो दशरथ जी के बेटा केना भेलै? यह शंका हमरा मन में भऽ गेल, जे दुआरे परीक्षा लेलियनि हम, से हमरा कनि बुझाउ, बुझाउ कनि बढ़िया से। भोलावा कहलखिन, धन्य धन्य गिरिराज कुमारी, तुम समान नहीं को उपकारी। पूछहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। किन्नो प्रश्न जगत हित लागी, तुम रघुवीर चरण अनुरागी। किन्नो प्रश्न जगत हित, एहन प्रश्न जैसे सबक कल्याण होए ओ प्रश्न करबाक चाही व्यक्ति से, उटपटांग प्रश्न नहीं करबाक चाही। आइ काल्हि लोक के प्रश्न की रहै छै, जे अगर कोनो माय बाप नहि छै से प्रश्न रहै छै महाराज, से से प्रश्न लोक करत अहाँके। आइ काल्हि प्रश्न करै की छै, सुदामा जी के कक्का के नाम की रहनि से कहू। अब सुदामा जी के कक्का के आधार कार्ड बनेबै कि पासपोर्ट वीजा तैयार करवा के अमेरिका के? ऐसे की लाभ छै से कहू। जे चीज आवश्यक नहीं रहे तो व्यास भगवान नहीं लिखलखिन, तो आग क्या तो मतलब है? राम कृष्ण से मतलब ही नहीं, मतलब तो सुदामा जी के पित्ती से बस कटी में लजबै बांस उठबै ले। अहाँ सोचियो, किछु प्रश्न लोग करै। प्रश्न ओ हेबाक चाही जाहिसँ हमर कल्याण हुए, हमरा की करबाक चाही, हम केना सतमार्ग पर चली, हमरा लेल कर्तव्य की है, किम कर्तव्यम किम अकर्तव्यम यदि प्रष्टव्यम, ई पूछना चाहिए। बड़ा मन खुश भेलनि सुखदेव जी महाराज के। सुखदेव जी प्रशंसा केलखिन और कहै छथिन, हे राजन, श्रोतव्यादीन राजेंद्र नृणाम संति सहस्रशः। अहाँके जे प्रश्न है तकर हजारों उपाय छै, एकटा बीमारी के हजारों दवाई छै, छै कि नहि? बस केवल अंतर ई छै, अहाँ दवाई तऽ हजारों छै, अहाँ करबै एकटा मोन लगा के कोनो एकोटा काज। एकटा दवाई नहि करत लोक, कनिए दिन में मोन उटपट भऽ जाइ छै, दोसर दवाई करऽ लगै छै, फेर दोसर से तेसर, नहि धारल को तेसर से चारि। जेना आगू में अहाँके भोजन परसल गेल, लेकिन सबसे मेन केंद्र बिंदु छै भात दालि पर में या रोटी सब्जी पर में, और जे एक्स्ट्रा चीज छै से तऽ अहाँके सहायक है। आब अहाँ सहायक चीज जे खाए लगबै ताहिसँ पेट भरत अहाँके? जे मेन केंद्र बिंदु छै भात दालि रोटी सब्जी ते पर ध्यान दियो भाई। पेट तऽ कहुना भरल जा सके, पानिओ पी ले 5 लीटर तऽ पेट उगडुम उगडुम भए, मोन तऽ नहि भरत, कल्याणकारी तऽ नहि हैत। तऽ उपाय छै हजारो, लेकिन समाज अनुकरण करत कि नहि करत तकर गारंटी नहि है। हे राजन, जे व्यक्ति गृहस्थ धर्म में ओझरायल छै ओ व्यक्ति हजारों के कहे एकोटा सुनै लए तैयार नहि छै व्यक्ति। एकोटा जन मोन से सुनते तहने ने कल्याण हेतै, तऽ मोन से सुनै लए केओ तैयार नहि है। निद्रया ह्रियते नक्तम व्यवायेण च वावयः दिवाचार्थे हया राजन कुटुंब भरणेन वा। भगवान मानव शरीर दलैत, ज्योतिष के गणना के अनुसार कलयुग में 100 वर्ष का आयु दिलखिन। 100 वर्ष में यदि अहाँ एकर कैलकुलेट करबै, एकरा डिवाइड करबै, एकरा अगर अहाँ भाग करबै तऽ 24 घंटा में हम अहाँ की करै छियै से पहिले सोचियौ। 100 वर्षक औरदा, ओहिमे 24 घंटा में की की करै छियै तऽ 12 घंटा तऽ पहिले सुतै छियै। निद्रया ह्रियते नक्तम, कहलखिन आधा उम्र तऽ व्यक्ति सुति के बिता दै छै भाई। राति मे नहि मोन भरै छै तऽ दिनो मे सुतै छै लोक, नहि सुतै छै? कनि एक घंटा सुति रहै छी, मोन कनि हल्लुक भऽ जायत। 1 घंटा कि 2 घंटा लोक सुति रहैया। आधा उम्र तऽ सुति के बिता देलियै तऽ 50 वर्ष के उर्दा अहाँके बाकी रहल। ओहि 50 वर्ष में 5 वर्ष बचपन के चलि गेल खेल कूद में, 25 वर्ष एजुकेशन पढ़ाई में चलि गेल अहाँके, 30 वर्ष चलि गेल। विवाह दान है तऽ सासुर के रमझौआ में 5 वर्ष चलि जायत अहाँके लिए, 35 वर्ष चलि गेल। धिया पुता भेल, आब जाके धिया पुता देखलकै लोग एते दिन तक रहे अहाँ आलस्य में डूबल, चलबे करते कहुना के, जाके धिया पुता है तो बरत जकाँ खटऽ लागत दिन राति। एते दिन आलस्य में रहे अहाँ, कोनो जिम्मेदारी नहीं रहे, लेकिन जाके धिया पुता भेले एकदम व्यक्ति तैयार भऽ जाइ छै कमर कस के। आब ओ दिन राति मेहनत कऽ रहल है तऽ 35 वर्ष तऽ चलि गेल अहाँके। आब ओ 10 वर्ष खूब महाराज मेहनत करैए दिन राति, केना कऽ बच्चाके पढ़ायब, केना नीक स्कूलमे एडमिशन हेतै, केना कऽ घर बनायब, केना गाड़ी लेब, सब चीज मेंटेनमे। 10 वर्ष व्यक्तिके बीत जाइ छै, अंतिम समय 5 वर्षके बचि जाइ छै, व्यक्ति रिटायर भऽ जाइए। ओहि 5 वर्षमे व्यक्तिके एतेक मोहग्रस्त जीव भऽ जाइ छै, ओ भजन की करतै महाराज? भरि जीवन जे केलकै ओ काज तकरे टेंशन में ओ जीवन व्यतीत करैत रहि जाइ छै, ओकरा भजन नहि कयल होइ छै। हे राजन, दिवाचार्थे हया राजन कुटुंब भरणेन वा, राति सुति के दिन अर्थक उपार्जन में ओहिसँ टाइम बचल तऽ कुटुमैती में फलाँ ठाम उपनयन छै जाय पड़तऽ, फलाँ ठाम मूड़न छै ओतौ जाय पड़तऽ, बियाहके सेहो कार्ड आयल छै ओतौ जाय पड़तऽ, भोजके नोत आयल छै नहि जेबै सेहो नहि हैत। हरेक चीजके जिम्मेदारी से व्यक्ति निभाबै छै जकर कोनो सार्थकता नहि छै। लोक की कहत नहि जाय, 5 मिनट लए जाइए पड़त, लेकिन भगवान की कहता जे मानव शरीर देने छथि, एकर जिम्मेदारी के एहसास मृत्यु काल में होइ छै व्यक्ति के। गरुड़ पुराण में देलखिन मौत के जहन अवसर अबै छै तऽ लोक कनैत रहै, तखन ओकरा सबटा पूरा जे छै से जीवन चक्र सामने में आबि जाइ छै, की केलहुँ की नहि केलहुँ हमरा सबटा। ओहि काल में व्यक्ति के आँखि से नोर बहै छै, जतेक केलहुँ तकर तऽ कोनो सार्थकता नहि है, जे करे लए आयल रही से तऽ छूटि गेल भाई। लेकिन जाबे जीवन रहै छै ताबे लोक सुधरै नहि छै। हमसब जे कहै छियै तऽ लोक कहत कि एते पार लगतै, अहाँ जते कहै छियै एते पार लगतै, तऽ की कहै छियै हमसब से कहू तऽ? बस एतनी तऽ कहै छियै, सब काज करैत रहू आ भगवान के नाम लैत रहू, ई तऽ कोनो झंझटिया काज नहि छै, ई तऽ बड़ा नॉर्मल छै भाई। आ जखन जखन कखनो समय बीत जाए तऽ भगवान के कथा सुनि लिअ। एहि कलयुग में कते बात व्यवस्था सुंदर छै। देखियौ राजा परीक्षित के एक बेर भागवत कथा सुनै के अवसर भेटलै, हमरा अहाँ रोज कथा सुनि सकै छी। जे महात्मा सबके कथा करबै में 20-20 लाख 25 लाख 50 लाख खर्च होइ छै। मोरारी बापू छथि, देवकी नंदन जी छथि, अनुरुद्धाचार्य जी महाराज छथि, अवधेशानंद गिरी जी महाराज छथिन, एहन एहन महात्मा सबके व्यवस्था हेतै 10 लाख के पंडाले बनतै। अखन लगमा मे बनि रहल छै जर्मन पंडाल, 1 करोड़ से ऊपर के तऽ महाराज साटा छै ओकर। हम अबै सकै छी। आ ओहि महात्मा के अहाँ यदि कथा सुनबाक है तऽ 300 रुपया के डाटा लोड करू अपना मोबाइल में आ लिअ। 300 रुपया के डाटा या 400 रुपया के डाटा आ भरि महीना 7 चौक 28 4 गो महात्मा जी के कथा, जिनकर कथा में 20 लाख खर्चा छै, से 300 रुपया में सुनि लेलहुँ। एहिसँ बेसी भगवान सुविधा देथिन कलयुग में से हमरा कहू नहीं। यदि अहाँके 4 घंटा समय है तो अहाँ 10 मिनट सुनू ने भाई, मोबाइल कौन के सुतै काल में सुनि लिअ, हेतै ने सुधर। एतऽ तऽ अहाँके बैसऽ पड़ैया, लेकिन अहाँ एसी रूम में सुतल सुतल सुनि लिअ। नहीं अहाँके अपना मुंह से कीर्तन कयल या स्पीकर लगा कऽ सुनियो लिअ कम से कम। एतनो यदि अहाँ कऽ लेलहुँ तऽ अहाँके उद्धार के गारंटी छै महाराज। जखन अजामिल सनक पापी के अंतकाल में नारायण पुत्र के आवाहन केलखिन, भगवान उद्धार कऽ देलखिन, तऽ जे प्रत्येक दिन 10 मिनट भगवान के नाम जप करते महाराज, की ओकर उद्धार नहीं करथिन भगवान? लेकिन हमरा के छुट्टी कहाँ है? सबटा चीज देखे व्यक्ति पागल बनल छै। तऽ लोक के देखा रहल छै जे हम किछु नहि बुझि रहल छी, आ बुझि रहल छी सब किछु। अपश्यताम आत्म तत्व गृहेषु गृहमेधिनाम देहापत्य कलत्रादि सैन्य देहापत्य कलत्रादि ख्वात्म सैन्येषु सत्सपि तेषां प्रमत्तो निधनं पश्यन्नपि न पश्यति। सब कुछ जानते हुए भी अनजाना बन रहे हैं, पागल न होते हुए भी पागलपन का नाटक कर रहे हैं। यक्ष प्रश्न केलखिन न युधिष्ठिर से, किम आश्चर्यम, संसार के सबसे पैघ आश्चर्य की छियै? तो कहल कि अहन्य हनि भूतानि गच्छन्ति यमालयम शेषास्थावरमिच्छन्ति किमाश्चर्य कुतः परम। दिन राति व्यक्ति यमराज लग में जाके अटेंडेंस बना रहल छै, दिन राति दिन राति पेशी भऽ रहल छै, 24 घंटा लोग मरिते रहै छै हरदम। अहाँ गामे गामे घूमू, अहाँके हरेक गामे गामे अहाँके देखाय पड़त। रातिओमे हमसब देखलियै एकदम श्राद्ध के खोपड़ी रहे बनल, हैठी वाली में राति में पोखर लग केओ ने केओ तऽ मरल रहे। अहाँ जाहि इलाका घुमबै तऽ कतौ ने कतौ जन्म और मृत्यु अहाँके देखाय पड़त। लेकिन एतेक भेलाके बादो बस जखन मरतै तेकलामे रमझौआ मरैत करैत लोक कहि दै छै, देखियौ काल्हि देखलियनि मरि गेलखिन, काल्हि एक नम्बर छलखिन, साँझमे गप्पो भेल छलै, चलि गेलै, सबके जाय पड़तै। ओहि कालमे ओहि अङ्गनामे जाकऽ बैस कऽ अपन खूब गप केलक, नहि कानू, सबके जाय पड़ै छै, हमहूँ सब जेबै। आ जाके एकादशा द्वादशा हेतै तऽ सब बिसरि गेल रसगुल्ला लालमोहनके चक्करमे बिसरा जाइ छै सबटा। यहाँ की द्वादशा दिन रंग बिरंग के उजरा ललका भेटै छै सब। तेषाम प्रमत्तो निधनम पश्यन्नपि न पश्यति, मौत को देख करके भी लोग नहीं सुधर रहे हैं। जना एकटा गाम में एकटा नवकी कनिया एलखिन आ हुनका भूत पकड़ लेलकै। नवकी कनिया के बिदागरी भेलै, भूत पकड़ लेलकै अहाँके। आब ओ भूत तंग करऽ लगलै बड़ा बड़का बड़का धैम सब एलै कनिया को, किया भूत उतरते भाई? तऽ सब तऽ निश्चिंत भऽ के चलि गेल। सबसँ बेसी टेंशन ओ बर के रहै जकर नवकी कनिया के भूत पकड़ने रहै, ओ कतऽ जेतै? ओता कनिया भेटलै, ओ नहि राति सुतऽ दे नहि दिन सुतऽ दे, बेचारा के एकदम हालत खराब। गाम में एकटा मास्टर साहब शिक्षक रहथिन, बड़ा विद्वान, हुनके चेला देखलखिन बड़ा मोन मलिन। की बोला बौआ मोन माहुर किया छौ? कक्का कनिया के भूत पकड़ लेने छै, हेतै इलाज कराओ, नहि कोनो और बढ़िए जाइ छै, जतेक भगत अबै ततेक कनिया जे छै से और भूत खेलाय लगै। मास्टर साहब कहलखिन एकटा काज कर, जगह चेंज कराबऽ, जगह लगे किछु गड़बड़ छै, नहि कोनो कोनो खुट्टा पर देखबै माल सब बमकऽ लागत आ दोसर खुट्टा पर दियौ देखबै ठीक भऽ जायत, जगह चेंज कऽ दहक। की करिए कक्का? दिल्ली के टिकट कटा के कनिया के लऽ जा। जाके टिकट कटले, स्टेशन पर कनिया जाके पैर देलखिन तऽ कहलखिन आब मोन हल्लुक लगैया, आब ठीक छै। इएह के संत महात्मा सब कथा कहै छथिन। ओ तऽ भूत थोड़े रहे, ओकरा तऽ जेबाक रहे दिल्ली। तऽ भाय, यदि अहाँके बोखार रहत, हमरा बोखार है, तऽ हमरा दवाइ देल जेतै तऽ ठीक हेतै। आ यदि हमरा बोखार नहि आ नाटक कऽ रहल छी, तऽ कालपोल आ नाइस सेट्रीज काज करतै? कतबो डोलो पर डोलो काज करतै? यदि हम जैन से भगल के नहि छी, बोखार छो, बोखार छो, हमने हमने बोखार है, तऽ कहलखिन तेसाम प्रमत्तो निधनम। व्यक्ति झूठ मूठ के पागल बनल छै संसार में आ ओ कहै छै, महाराज, हमरा नहि ओ सुधरबाक है। लेकिन जे निश्चय करते जे हमरा सुधरबाक है, एहन व्यक्ति के लेल तऽ भगवान देखियौ कतेक सुगम कऽ देने छथिन। तस्मात् भारत सर्वात्मा भगवान योगेश्वरो हरि श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यश्चेच्छता भयम्। यदि जीव निश्चय करे तऽ किछु नहि करबाक छै, भगवान श्री ईश्वर श्री हरि श्री राम कृष्ण के शरण भऽ कऽ